हम करण जी अपन समस्त ग्रामवासी के गोर लगै छी। अपना सबके मिथिला के शान बाबा चंद्रेश्वर नाथ जी के स्थान हर्री गांव वार्ड नंबर 10 में भगवान गणेश जी के भव्य पूजा शुरू भ गेल अछि। अपन समस्त ग्रामवासी से विनती अछि और निवेदन अछि जे कि अहाँ सब एहि पूजा में शामिल भ क अपन आस्था के परिचय जरूर देबनि भगवान गणेश जी के सामने जाकऽ आ प्रसाद के ग्रहण जरूर करब। समस्त ग्रामवासी से निवेदन और विनती अछि और अपन मिथिला के, अपन नवयुवक के, अपन सबके नवयुवक भविष्य के मान मर्यादा सम्मान देबनि। और आइ राति में जागरण के प्रोग्राम सेहो राखल गेल अछि आ काल्हि राति में सूर संग्राम, सूर संग्राम तऽ बुझते हेबै, बुझलियै ने, तऽ से राखल गेल अछि। आ परसू खिना गणपति बप्पा जी के विसर्जन अछि। तऽ अपन समस्त ग्रामवासी से विनती निवेदन अइ जे अहाँ सब एहि पूजा में शामिल भऽ कऽ अपन आस्था के, अपन नवयुवक के हौसला के जरूर बुलंद करबै। सुरेंद्र यादव जी के और कमेटी के संचालक जी के बहुत बहुत धन्यवाद दै छियनि जे हमरा भगवान गणेश जी के पूजा के समस्त ग्रामवासी के हकार दै के जिम्मेवारी देलथि। हम बहुत बहुत हुनका सबके धन्यवाद दै छियनि। चलू एक बेर बाबा चंद्रेश्वर नाथ जी की जय हो, गणपति बप्पा मोरिया, हर्री गांव समाज की जय हो, जय मिथिला।